देखियौ, हम अहाँ सबके देखा रहल छी, ई जे देख रहल छियै ने उजला उजला, ई भऽ रहल छै नमकके खेती। अहाँ सब जे देख रहल छियै, हमर जे भी भाय बहिन, भौआ बौआ, बुच्ची, हमर भाभी सब देख रहल छियै, ई ई सब यन भऽ जे रहल यन, ई नमकके खेती भऽ रहल यन। आ अपना आर जे नमक जे खाइ छियै ने, ओकरे नमकके खेती भऽ रहल छै। आर देखियौ, एतऽ दूगो बौआ आबि गेलै हन। देखियौ, ओहि साइकिल पर तीन गो बौआ जा रहल छथिन। नाम की भेल बौआ यौ? नाम, नाम, name? Madan Raj. O your name brother? Bharat. हँ। Your name? देखियौ, ई बौआ लोग आबि गेलै हन मिलै लए हमरासँ। What is your name? Light. You are uploading. ये लाइट चालू कऽ देलखिन बौआ। What is your और ई name? सीटी छियै। देखियौ बौआ, ई सीटी आ देख रहल छियै, बौआ सबके खुशी के ठिकाना नहि छै टा। What is your name? My name Saket Kumar. Saket. और एने सब देखा देलहुँ अहाँ सबके, ई जे भऽ रहल यन खेती, नमकके खेती, कते बड़का बड़का गो ढेर लगा कऽ रखने छै। देखै छियै, अपना जे नमक खाइ छियै, ओ नमक केना आबि रहल छै। देखियौ, कते किसान मेहनत करि रहल छै। हमहूँ एगो किसानेके बेटा पोता छियै, तऽ हम समझि सकै छियै एकरा सबके। ओने देखै छियै, बोरामे पैक कऽ कऽ राखि देलकै हन। और एतऽ देखियौ, कार से एलखिन हन देखै लए, जे ओकर मालिक छथिन। Sister.